अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार विधानसभा चुनाव के देखैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आइ 2 नवंबर के पटना में मेगा रोड शो करता। भारतीय जनता पार्टी एहि रोड शो के चुनावी दृष्टिकोण सँ महत्वपूर्ण मानैत अछि। ई आयोजन खाली जनसंपर्क धरि सीमित नहि रहत, बल्कि बिहार के राजधानी में पार्टी के राजनीतिक ताकत आ संगठनात्मक ताकतक मजबूती के सेहो संदेश देत। अपने के जनतब दऽ दी जे प्रधानमंत्री के रोड शो कदम कुआं के दिनकर चौक सँ शुरू भ के पटना के प्रमुख सड़क सँ गुजर के गांधी मैदान स्थित उद्योग भवन पहुंचत। पश्चिम बंगालक सत्तारूढ़ तृणमूल कांग्रेस चुनाव आयोग केर विशेष गहन संशोधन प्रक्रिया के खिलाफ आंदोलन तेज करे के घोषणा केलक अछि। पार्टी के प्रमुख ममता बनर्जी और राष्ट्रीय महासचिव अभिषेक बनर्जी 4 नवंबर के कोलकाता के सड़क पर उतर के विरोध प्रदर्शन करताह। एहि तारीख के खास तौर पर एहि लेल चुनल गेल अछि जे एहि तारीख सँ बूथ लेवल ऑफिसर मतदाता सूची के लेल गणना फॉर्म वितरित करब शुरू करताह। आंध्र प्रदेश सँ एकटा दुखद घटना सामने आयल अछि। आंध्र प्रदेशक श्रीकाकुलम वेंकटेश्वर स्वामी मंदिर में शनि दिन एकादशी पर्वक दौरान भगदड़ में 10 श्रद्धालु के मृत्यु भ गेल। मृतक में अधिकांश महिला आ बच्चा छल। जनतब अछि जे भक्तक भारी भीड़ के कारण सँ ई अफरा तफरी मचल आ ई घटना घटल। वेंकटेश्वर स्वामी मंदिर में काल्हि भगदड़क दौरान श्रद्धालु के निधन पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दुख व्यक्त केलनि, संगहि ओ पीड़ित परिवारक प्रति संवेदना सेहो व्यक्त केलनि। जीएसटी 2.0 सुधारक तहत जीएसटी दर के रैशनलाइज करे के बावजूद जीएसटी के वसूली में वृद्धि भेल अछि। शनि दिन जारी आधिकारिक आंकड़ा के अनुसार पिछला मास अक्टूबर में जीएसटी के वसूली साल दर साल 4.6% बढ़ि के 1,95,936 करोड़ रुपया भ गेल, जखन कि पिछला साल एहि अवधि में 1,87,346 करोड़ ई वसूली छल। संगहि एहि साल अक्टूबर में लगातार 10म मास छल जखन कि राजस्व 1.8 लाख करोड़ सँ बेसी भ गेल। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह गोपालगंज में वर्चुअली चुनाव सभा के काल्हि संबोधित केलनि। खराब मौसमक कारण हुनक हेलीकॉप्टर पटना सँ उड़ान नहि भरि सकल। शाह अपन भाषण में जंगल राज के याद करैत बंद चीनी मिल के फेर सँ शुरू करबाक वादा केलनि। ओ इहो कहलनि जे ई चुनाव विधायक चुनबाक लेल नहि, अपितु बिहारक भविष्य तय करे के लेल अछि। बिहारक मोकामा में जनसुराज पार्टी के समर्थक दुलारचंद यादव के मौत के पोस्टमार्टम रिपोर्ट में एकटा महत्वपूर्ण खुलासा भेल अछि। पोस्टमार्टम रिपोर्टक अनुसार दुलारचंद केर मृत्यु गोली सँ नहि बल्कि फेफड़ा फाटला आ हृदय गति रुकला सँ भेल। पोस्टमार्टम रिपोर्ट में इहो कहल गेल अछि जे हुनक छाती के पसली टूटि गेल छल आ फेफड़ा कुचललाक कारण फाटि गेल छल। अब हुनक पोस्टमार्टम रिपोर्ट जांच अधिकारी के सौंपल गेल अछि। ताजमहलक ऐतिहासिक रहस्य पर आधारित देशक चर्चित Hindi film the Taj story देश विदेशक 2500 सँ बेसी सिनेमाघर सब में एक संग रिलीज भेल अछि। दरभंगा के घनश्यामपुर गोई लगमा निवासी सी ए सुरेश झा निर्मित एहि फिल्म में परेश रावल मुख्य भूमिका निभौलनि अछि। फिल्म के रिलीज होमय सँ रोकबाक लेल दिल्ली हाईकोर्ट में जे याचिका दायर कयल गेल छल तकरा खारिज क देल गेल अछि। फिल्मक मुहूर्त मुंबई में कयल गेल, जाहि में फिल्म सँ जुड़ल कलाकार, फिल्मक निर्माण सँ जुड़ल अधिकांश लोक आ सिनेमा प्रेमी सब भाग लेलनि। मोथा चक्रवात आ बिहार चुनाव पर असर क रहल अछि। पिछला 3 दिन सँ पटना सहित बिहारक कतेको जिला में लगातार बरखा भ रहल अछि। आशंका अछि जे एहि खराब मौसमक असर पहिल चरणक चुनाव पर पड़ि सकैत अछि, जे 6 नवंबर के होय वाला अछि। कारण जे पटना, मुजफ्फरपुर, भागलपुर आ पूर्णिया सहित कतेको जिला में पानि भरि गेल अछि। जनसभा स्थल आ हेलीपैड डूबि गेल अछि। मौसम विभागक जनतब के अनुसार अगला 3 दिन धरि बरखा के अनुमान सेहो अछि। जनसुराजक प्रमुख प्रशांत किशोरक रोड शो के दौरान मोकामा में बाहुबली नेता दुलारचंद यादव के समर्थन में नारेबाजी भेल। ई घटना जिला के कुढ़नी विधानसभा क्षेत्रक अछि, जतय शुक्र दिन सांझ में पीके के रोड शो के दौरान किछु लोक अचानक विरोध प्रदर्शन करैत दुलारचंद यादव अमर रहे आ प्रशांत किशोर मुर्दाबाद के नारा लगौलक। एहि विरोध प्रदर्शनक 4.5 मिनट के वीडियो सोशल मीडिया पर तेजी सं वायरल भ रहल अछि। आब खबर अछि जे हाल में मोकामा में बाहुबली दुलारचंद यादव के हत्या के असर आब दोसर जिला पर पड़ि रहल अछि। शनि दिन सहरसा जिला में दूटा अलग अलग सड़क दुर्घटना में दूटा परिवार के कमाई वाला सदस्यक जान चलि गेल। मृतक में एकटा गामक आइसक्रीम बेचे वाला छल, जखन कि दोसर सदर अस्पतालक सुरक्षा गार्ड छल। पहिल दुर्घटना बरियाही सिमरी बख्तियारपुर मुख्य सड़क पर भेल। बनगांव थाना क्षेत्रक पड़री गामक वार्ड नंबर 7 के निवासी 55 वर्षीय बेचन महतो भोर करीब 5 बजे अपन घर से करीब 500 मीटर दूर सड़कक कात में फूल तोड़े गेल छलाह। घुरैत काल एकटा अज्ञात गाड़ी हुनका कुचलि देलक, जाहि सं हुनकर मौका पर मृत्यु भ गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।